सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। केना और जोर से सबसे गाइए। पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। एहन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया, यौ भैया, एहन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। कते नीक नीक गाना आबैया बौआ अहाँके यौ। अरे गाना के तो हम बहुत गवैया रहिए, स्कूल में जब पढ़ैत रहिए ना, तो फर्स्ट डिवीजन आबिए हम गीत गावे में। देखियौ, रोपै में कते नीक लगै छै, अहाँ गाना गाबै छियै। पतो नहि चलै छै कते खेत रोपै छै। अच्छा भौजी, एकटा बात कहू? कहू ने। हमरा एकटा बात नहि समझ में आबि रहल हन। की बोलू ने। आकि आइ डेढ़ बीत ना अहाँके से केना भेट गेल अहाँके ये? यौ बौआ। डेढ़ बीतना बियाह टाइम में जे छै ने से हमरे एते गो रहथिन। तऽ की कहूँ, एहिना धान रोपै छलखिन ने, आ चौकी जे पड़ै छलै से बरद की केलकै जे कादो में साटि देलकै। आ फेर जे हथोड़ि कऽ निकाललियनि हुनका, से देखै छियै एते सुकुटि कऽ एते छोट भऽ गेलखिन हँ। बुझियौ। की यानी करबै? चौकी तर में घिसटा गेलै। हँ हँ हँ, एहिना धान के खेती रहै। बुझियौ। कदवा होइ छलै। हम बुझलियै? कहलियै जे एते छोट मर्दाबा से भौजी किया कहलकै, अपने जेना मोटगर डटगर छली तऽ मर्दबो जे है हुम हाम चखैत राम वाला से करती। आइ बौआ, आइ देखियौ ओहिना तऽ एक रहै हड्डा बियाह टाइम में। ई कनिया पट्ठा से है एक हड्डा से। अरे ढोरबा, रे ढोरबा। तू हमरा घरवाली के बहकाबै छै? अरे नहीं, बात के तू बुझै छहक, बहकाबै छियै? बात पूछ रहलियै हन जे आखिर बियाह केना भेल तोहर? रो कन्ना होय है। आँय? तोरा नहीं मालूम हो कन्ना होय है? बौआ, वएह बात एना के नहि कहियो, हमरा से में कोनो चीज के कमी नहि छै से बुझियौ। यानी कोनो चीज के दिक्कत नहीं है? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं छै। देखे में नहीं छोट छै, लेकिन काम हुनकर सबटा बड़का बड़का भऽ रहल छै। चलू चलू, लेकिन हमरा जे है एते दिन भऽ गेल अहाँके बियाह के, लेकिन अखन तक धिया पुता एको गो नहि भेल हन, से किया? यौ बौआ, से की अहाँ बोललियै यौ? आँय? 7 गो बच्चा जे छै से हमरा भेल छै। 7 गो बच्चा? हाँ। तऽ छाड़ा सब कहाँ पर है का? या पिछला महीना में हमरा जे छै से 8वां बेटी भेलै हन। आही रौ बा, आइये ई 7-8 गो बच्चा अहाँके भऽ गेल? हाँ यौ, ओ छोट देखे में नहीं छै, लेकिन हुनकर सबटा काम जे छै से बहुत लंबा ए चौड़ा अहाँ भऽ गेल। दुनू प्राणी बता भऽ गेली हन, हैं? किया? सरकार एक तरफ कहै कि जनसंख्या पर रोक लगाओ, आ यहाँ सब जे बढ़ा रहली हन, 8-8 गो धिया पुता कहीं भेलै हन? से भैये से पुछियौ ने जे केना भऽ जाइ छै। हमरा एगो छाड़ा में जे है ढोरी ढीला भऽ गेल, आ एकटा लक्षियाल है, आ बात कहै छी अहाँ लक्षियाल सब। एगो आ होय वाला है। अच्छा, तऽ भाई से पुछियौ ने जे केना हमरा 8वां भऽ गेलै आ कोनो भीड़ भाड़ नहि भेलै से बुझियौ। 8-8 गो बच्चा जे भऽ गेलै, ई केना भऽ गेलै? आँय? से भाई से पुछियौ ने, कोनो आइ हो, भीड़-भाड़ तू नहि। तऽ बड़ सुट्ठू रुस्तम निकलला, एते धिया पुता भऽ गेलै। ई रो। तऽ देखे में लगै छै लुखी नाही, तऽ एते धिया पुता केना भऽ गेलै? रो हम की करिए, मिस कॉले मारने छलिए, रिसीव भऽ गेलै तऽ हम की करिए रो? आँय? रिसीव भऽ गेलै। आ रे बुझलियै? कंट्रोल केनाइ तऽ अपना हाथ में है, अब नहीं करबक तऽ एनाहिते धिया पुता बढ़ल जेता। ओकरा तऽ खेबा खर्चा कपड़ा लत्ता पढ़ाई लिखाई सब कुछ नहीं देखे पड़े है। हमरा एके गो में ढोरी ढीला भऽ गेल। रो हम नहीं कंट्रोल करबो, भौजी नहीं ने करतौ। आइयो हम तऽ कंट्रोले रखै छी, अहाँ नहि कहियो कंट्रोल रखै छी। हमरा कहे के हिसाब से यहाँ दुनू प्राणी बिछाना अब अलग अलग कऽ लिअ, बुझलियै? या बौआ। एक जगह रहे से हरिया ढनमा नहीं जाय है। ई बात जे अहाँ कहै छियै से अहाँके भाय एको दिन हमरा बिना नहि सुति सकैया अलग, आ बिछाना ऐ, कहै छियै तोरा अलग। अकेला नींद नहीं होइया हो? पुछियौ। ऐ? रो नहीं नींद होइया, ससुराल जाइ छी अकेला से हमरा साँझ तक हम भागल भागल भागि आबै छी, एक दिन नहि मुँह देखै छी तऽ। ई हमरा नैहरा जे जाइया ओ बड़का नदी यऽ, से 12 बजे राति के ओ नदी हेल कऽ चलि जाइ छै, से पुछियौ। हम कहियो जे नैहरा एक नंबर के तू बहुत चिन्हा छ, लेकिन तोरो बात के जवाब नहीं है। रो सब अपना अपना बहू के चिन्है है। हम कहाँ चिन्है? नहि छियै। एक भिनसर से एलैया काज कऽ रहलियै हन, एको बार चिंता है हमरा बहू पर? तोहर बहू एतौ तब। हम एतऽ रोपैत रोपैत चललियै, छोटकी ये की भेल ये? सही बात कहलियै ये भौजी। आँय? एको बेर छोटकी नहि बजै है अहाँके। आ ये कुछो होइ है अहाँके? आँय? नहि बौआ, बिया उआ उखड़लियै ने से। बुझियौ परसू कते हंसै बजै छलै, आइ देखियौ जेना बुझाइ मोछी मार। गरीबी जीवन कोनो जीवन होइ छै? बौआ छै बेचारी के पेट में आ धान रोपै लए एलै आइ खेत में। की कहलियै? कहलहुँ गरीबी जिंदगी कोनो जिंदगी होइ छै? ओहि बेचारी के बौआ छै पेट में आ धान रोपै लए एलै हन एहि खेत में। पेट से है? हाँ यौ। आइ रौ बा, हमरा तऽ ई बात के पते नहि छल। तें देखै नहि छियै तखन से मुँह कते मुरछल छै। आ तब क्या महीना, क्या महीना? आब कते हेतै, 2 4 6 महीना के हेतै। है? छओ महीना यहाँ के। पगला गेली हन। जब एहन स्थिति है तऽ कोला एली हन रोपनी कोला ये? की कहै छै बौआ, कोइ शौक से थोड़ा ही रोपै छै, मजबूरी छै तब ने एलियै हन। मजबूरी से एलियै हन? अपना कैसो रहि लेबै, दूगो बाल बच्चा छै तऽ फेर ओकरा सबके पेट के लिए कुछ तऽ करे पड़तै ने। आइए। सुनलियै? उपास रहबै तऽ घर वाला नहि कराइते काज कोइला, इनका तऽ घर में आराम करे के चाही। ए, हमरा बगले में घर छै, हम सब जानै छियै। एकर घर वाला हरदम पी कऽ टेंट भेल रहत, एको रत्ती नहि गिनती होइ छै जे केना हमर घरवाली एना डिलीवरी पेशेंट यऽ केना रहत आ नहि रहत। आँय देखियौ, ई काम जे छै से एखन घरवाला करै लए अयतै रहए, ई बेचारी एलै हन धान रोपै लए। आँय अहाँ जे आइ काल्हि से नहि आयब, बुझलियै कि नहि, खेत में आराम करब घर में। केना कहै छै बौआ, आराम करबै तऽ फेर हमर घर केना चलतै? ई बात तऽ सही कहि रहल ई 130 रुपया जे अहाँके मिलत ने साँझमे मजदूरी, तऽ नहि देब अहाँ दुल्हाके। ओते अहाँ पी रोजके दऽ दै छियै पैसा, आ ओ मर्दबा पी कऽ टेंट भेल रहैए। भरि गाँव के लोग जैसे जाइ छियै घरे सब अबै छै, पैसा मांगला चलि अबैत रहै छै। आब बुझियौ की कहै छी, पी लैया, कहाँ कहाँ लड़ाई झगड़ा कऽ लैया, सब तऽ नहि टेंशन दैत हमरे होतै दैया। ने तऽ मारबो कहैत होतै। उहे ने बड मारि मारै छै। तऽ की कहै छी, करियै, जब के दै पिया छै ने? करे है तऽ कुछो से कुछो कऽ सकै है। या हमरा सबके घरवाला देखै छियै साथे आ रोपे लाबै छै, साथे जे काम करै छै हाथ बटाबै छै। बेचारी गरीब के देखियौ। आँय की कहै छी? आइ आइये तऽ हमरा जे छै से अहाँ जे छै, जखन रहत ने घर पर तऽ हमरा कहब, आ नहि तऽ रास्ते पर हमरा भेटतै तऽ हमरा कनि कहब। हमरो मिलतै तऽ हम कहबै। हँ, बड़ दूर दूर करबै अपन। कथी देखियौ कहबै बौआ, बुझलियै नहि तऽ? समझे वाला आदमी है, ओ यार जानै कह- छै। कतेक लोक समझा बुझा के थाकि गेलै, ककरो बात नहि मानै छै। देखियौ बौआ, एहन कहीं मरद भेलै हन? आ, एकर जे लाश बेचारी के एहन जान है, तब घर में रहे के चाही, तकरा बन में भेजै कादो खींच में। आहा, एहिमे ई बौआ छै एकरा पेट में, अगर जे एहिमे गिरतै खेत में तब की हाल हेतै? आँय दरद से देखियौ तऽ कुहरै छै बेचारी। वएह में ने उगुना के दुगुना पाइ खर्चा भऽ जाइ है। हाँ, ए ढोरबा। हाँ। हम एक दिना मिललो छलै तऽ समझेलियै, कुछ समझे वाला नहि कन, पी के अरबर अरबर केकरो बाजैत बात नहि रहै। समझै छथिन, केकरो बात नहि। हइये कनिया, खाने 2 दिना बंद कर, 2 दिना खाना बंद कर दियौ, ओकर सब पीना के टेरी निकलि जेतै। ओना नहि ने होइ छै दीदी, बहुते कोशिश कऽ कऽ देखलियै हम। आँय यौ, लोकके बच्चा होइ छै पेटमे तऽ कते घरवला रेस्ट करै लए दै छै, खाना पीना नीक नीक दै छै, कनियाके कहलक कि जे कतहु घरसँ बाहर नहि जाउ। आँय आ तब एहि बेचारीके धान रोपै लए बौआ अरे छै उ तऽ पेटमे, बात आँय? हमरो बीतल है। आँय, हमरा धान रोपै लए कनिया जे खेतमे। रहै। एहि बेर देखियौ, बे बे कुहरै छै आ धान केना रोपतै खेतमे? देखियौ नहि, देखियौ की भेलै। की हमे देखियौ, ई लिअ। की होइया ये भौजी? पेट में बड़ा दर्द होइया यौ। हे यौ बौआ। हाँ। देखियौ यौ, कनिया केना करऽ लगल यौ। ये लऽ जे ने ये। आ की होइया ये? लऽ जे ने, ऊपर लऽ जाओ पानि में पीते से। हैं बोतल शराब के, सबको मिला के पीते हैं बोतल शराब के। अरे जब एहन जान छै तऽ कोला चलिए यहाँ रोपे ला? हैं, नहि ने आबे के चाही। ए, के छियै हो? हे बे देखू के छियै ये, इएह तऽ छियै। हमर घरवाली धान रोपे। ओए घरवाला ई है? हैया हैया, एकर तऽ लाज शरम नहि अहाँके होइया? कथी के लाज शरम हेतै या? बौआ पेट में धान रोपे ला भेज देलियै नहि खेत में। धान रोपते। ए सुन, ओहि पासी के हम रखने छियै 320 रुपया, आ साँझ में जो बोनि देतो मालिक तऽ हमरा दऽ दिहे, जे ओकरा पासी के देबै हम अपना ताजा। लोक रे लाज ई केना शरम नहि कहै होइया? यहाँ बेला जाथी? हम अहाँके बेला- शरम विचार नहि होइया? हमरो बेला जा कहै छै, हम दारू पियै छी ने। आइ देखियौ तऽ ए, अहाँके डूबि के मरि जायके चाही एहि पानी में मुड़ी घसा हम हम ही डूबि कऽ मरि जाउ। हां, यही कादो में। देखियौ तऽ बेचारी दूजी बात दूजी बात जान छै, ओ कमेतै तब ने। आम खेबै हैं? देखिए अपना नहीं कमा हो यौ। हाँ ई कोई कमेला ओकरा ओ हमर पंच हो बड़का का तू चिन्ह पंच नहीं छे तैसे की और रहो करेंगे तू अपना घर वाली के मना हमर घर वाली हमरा माने है आया बउआ आया एने एने अरे तू कमा के देबी तहन ने उ खेते रहो हम कमे ओकरे से कमबाबै छी तू तऽ कमे एहिमे हम दारू ये पिए शरम आदमी को तू समझाबै छा कि बेशरम एहने लोक सब जे यहाँ मौका भेलै बैठ हाँ। कहै छी बाबा कहली नहि केकरो बात नहि समझे वाला आ, केना केना बुझाइए टेट भेल रहबै आ ई देखियौ तऽ बेचारी के बौआ छै पेट में आइ कादो में धान रोपे ला अहाँ भेज देलियै हन एको तऽ लाज शरम होइया छी की कहते उ कलेक्टरी के नौकरी करते और बेचारी के हाँ। कमाई जे छै से 130 रुपया भेटै छै भरि दिन के कमाई आ साँझ के लऽ लै छियै आ पी के टेट भऽ जाइ छै टटा देबै ना आँय? मर्द के काटे पीना सब जीना अखने जे कोनो कुछो भऽ जेतै तब अहाँ कोन बहु लेबै किछु नहि हेतै। जे मे आइयो हमरे साथे केहन लीलो छै किछु बेटा। नहि हेतै हमर ओकरा घरवाली कोनो से। दम नहि हमरा है। खूब पीबै छै हम जी के सामने में बीन बजेबै तऽ धान कोनो जे छै से फर्क बेच पड़ै लेना अहाँ रोपि दियौ बेचारी के घर जे छै से हमरा बस गप नहि यऽ नहि यऽ हे हमरा पहिले पाइ दी बे देखियौ एको हम दिन पाइ लाज देबै शरम ना नहि तऽ तू बता पासी के ना ढेर के पूछो। बान्हि दै है हाँ। पाइ ना दी। समझावा ना ओकरा। एको गो रुपया नहीं मिलतो जो जतऽ जा जाए के जा, ततऽ तू हमर घरवाली के मारी के हमरा घरवाली के उल्टा सीधा समझाबै छ अरे उल्टा करते लासर हमरा आर के बाल बच्चा वाला देखियौ तऽ घर वाला कते सहायता केलकै हाँ घर वाला सहायता करे हम नहीं करेगा हम नहीं करेगा हम रोज पीबै जो रोज पीबै हाँ, रोज और पीबै का पीबै, भला कहाँ आदमी जीबै? बेचारी हेतै तऽ 1 रुपया नहि हाँ हेतै सब रोज समझावे खातिर कहे एकरा हम जे है मुँह फाड़ि देबै मुंह पर कर देबा मौगी कमाइते मर्दाबा पी के टेट हाँ। गेल इनको विचार नहीं होय है बातों के बुझे नहीं कम से कम बुझबो नहीं करे सब बात चुप ना सब चुप ना कल हल्ला करै छी समझाबै से कोई फायदा आर नहि छै कथी ए, हमरा से बहु रहते रहते एकरा घोट घोट पानि पिया ए देतियै। पानि पिया देतै हाँ की कहै छै दीदी हम हिनका से बड्ड परेशान भऽ गेल छी अब हिनके जिया दियौ जाइ छै हम घर डेली डेली के कहाँ खट खट से डेली डेली हम चिंता ओ नहि पहिले मर जाइब से अच्छा नहीं, एकरा हट दियौ हम नहीं, चुप पहिले 330 रुपया लेता है अरे यहाँ पर बता भऽ गेली हन हैं? ई जे जाइ छै आत्महत्या करै लए तऽ मरला से समस्या खत्म होइ छै तऽ की कहते दीदी अबे हम जिंदगी जी के हम की करबै कहिया तक हम एहन झेलैत रहब हमरा से नहीं ठीके बर्दाश्त कहया होइया। भौजी ई जहर खेला से झड़कला से आ ई जे फंसी लगेला से समस्या के हल नहीं होय है हाँ। बुझलियै कि नहीं बुझलियै कोनो चीज हुआ जिंदगी में ओहिके साथ डट के मुकाबला करबाक चाही इंसान के नहीं बउआ अब हम बुझलियै? बहुत मजबूर भऽ गेल छी मजबूर अब भऽ गेल हमरा से छी नहीं होत अरे देखियौ सुशांत सिंह के ओकरा कथी के टेंशन रहै जे बेचारा आत्महत्या कऽ के मरि गेलै तब कोनो चीज छलै कहे के चाही गार्जियन के हाँ हाँ हैं? तब ने एक तऽ समस्या परिवार बेचारा के जे है तकलीफ में जी रहलै हन ओहि के पीछे देश तबाह भऽ रहल छै सबके अफसोस छै ओकरा मौत के कारण वएह ने बौआ कनिया तऽ तें दुख और सुख जे छै से दुनू भाई छियै एना अहाँ जे छै से नहि घबराउ मरला से कुछो होय है हमरा सन दुख भगवान केकरो नहीं दे पहिले हमरा 330 रुपया दे हाय देख एहन जे छै से उठा के उठा के बजा कादो में हम अखनी एको रत्ती अहाँके हमरा ज्ञान बजा नहि। देब है 330 ठीक है तो कहो रुपया तोरा दिले हमरा कहै छक ने सीना ठोकि के पियै छियै हाँ जब एक पैक पियै छियै तऽ सुगा जाइत मीठा मीठा बोली बाजै छियै दोसर पैक पियै छियै ने काका कनियो गोट मार दे देखियौ तब जलैली दू पैक पियै छियै ने तऽ काका जाइ काँय काँय केलहुँ हमरा किया तऽ देख लेलक करिते छै काँय जे काँय। आबि गेलै पियक्कर बाबू हाँ ऐसे तो ले। लोक नीक कहता पहिले सुना हाँ तेसर पैक पियै छियै ने तऽ जँ देखै छै हरपट्टी चौक पर हमरा तऽ कहै छै सार बाघ आबि गेलौ सरवा एकदम ओतऽसँ चिकरैत आबै छै। नाम होता पेपर में नाम आ आता चारिम पैक पियै छियै काका हाँ तऽ सुगर जाइत नाली में मुँह रगड़ैत रहै छै। ए, तब नीक कहैया ने आँय? नीक नहि कहै छै भौजी एहन बात करू एकरा छोड़ू आ चलू हमरा घर हाँ आ, ए, चल, हे, चलू कसम है दारू का लोग तो हमरा घर वाली के लोग हाँ, चल। रुक रुक अरे अरे, हमरा घर वाली के लोग तू भागे छै रे हैं? हाय हम क्या तोरा बाला के भागबा हो हाय क्या भागबा तो तू अगर भागे नहीं चली ऐ देख चरा फाड़ देबो हम भागै छलियै बोले के करते तमीज नहीं बोले के हमरा नहीं छै हाँ हमरा डरे देखै छै कि लोक डेरायल रहै छै जब पी के आबै छियै तऽ आ तू हमरा घर वाली के लऽ जेबऽ तोरा एते कैद हो रे भाषण नहीं कर जब तोरा सन सन से नहीं संभरतो बो हमरे एहन आदमी रहतै से सम्हारि सकै एकरा। हैं? बुझल हे, जतऽ एगो बहू रहतै ततऽ दूगो रहतै, जतऽ एक शेर लागै छलै चाउर ततऽ 2 शेर लागि जेतै। से बुझै छी रौ? ए बड़का बड़का बिलार बुते तऽ हमर किछु उखड़लै नहि, आ तू एक रत्ती गो चूहा मूस एतऽ हमरा देखबै छ रौ? हैं? रौ एक रत्ता मूस कहबै रौ? हाँ तऽ की कहबै तोरा भटेरिया भटेरिया। रे। हाँ। हमर से भेटरिया छै। हाँ, तऽ की छौ 5 हाथ के? रे हाइट पर नहि जो। हाँ। रे 8-8 गो पैदा के लिए बच्चा, बुझल हे, आ तू हाइट पर जाइ छै। अरे एकै फैट मारबौ ना धक्का। रे, तो हमरा से मारबी। हम मारबो मारबो ना। मरि गेलै के? डरबा। के मागे छाती हम मारबो। रे घीच ले रे। अरे दबा गेलौ रे। अरे बाप रे बाप। अरे दबायल छी रे, जल्दी आ रे। दबा गे। हैं? बाप रे बाप। छोड़बो ने। दुनू के मार कर राखि देबो। रुक रुक। रुक रुक दबा गे। बाप रे मार देलको गे। तू पैर छोड़ ना गे। गे तू पैर छोड़ ना। गे कान से धरने है गे। कान से धरने है गे। अरे बाप रे बाप। अरे ढोरबा। अरे उठा ना रे। आइ हम छोड़बो नहि, आइ मार देबो। अरे बाप। अरे बाप रे बाप। बाप रे बाप। आइ साहब तो क्या देखियो तो बेचारा डरबी के 8 गो बच्चा के बाप के यहाँ आया तो मारा खा देलियै। आइ तोर हालत बिगाड़ देतियो। हालत बिगाड़ देली। हमरा बहू के लगा भाई। एकरा कुछो भऽ जाय बाल बच्चा के के देखतै? के हमरा 8 बच्चा के के देखतै गे? ई हमरा से के बाजार खसुआ कंठ दाबि देलकै रे। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।